नमस्कार, हम छी ललित नारायण झा। पटना के ज्ञान भवन में जे अखन सरस मेला चलि रहल छै जीविका बिहार सरकार के, तकर एकटा और स्टॉल पर हमरा सब छी और एहिठाम यूनिक जे छै से हमरा सबके प्रोडक्ट और ई तमाम प्रोडक्ट जे खास कऽ अपना एहिठुनका लोक छी तकरा लेल जे छै से ई देखू जे केहन साधारण चीजके कतेक उत्कृष्टताके संग जे छै प्रस्तुत कयल जा रहल छै। बाँसके प्रोडक्ट है, टोटल बाम्बू प्रोडक्ट्स जे छै छै और कलाकार छथि हमरा सब, मूल रूपसँ असमके छथि, असमसँ अयला है एहि एग्जीबिशन में। कैसा लग रहा है यहाँ पे आके आपको? अच्छा लग रहा है, पटना में अच्छा लग रहा है। जो प्रोग्राम में आया है ये प्रोग्राम अच्छा लग रहा है, पब्लिक भी आ रहा है। जी, सेलिंग है बाम्बू प्रोडक्ट्स की अगर बाँस से बने हुए इन हैंडीक्राफ्ट्स की अगर बात करें तो क्या किस तरह का मतलब रुझान है लोगों में? नहीं, सेल तो सही है, सेल कस्टमर जो है ऐसे कस्टमर पकड़ रहा है, सही है, रिस्पॉन्स भी मिल रहा है, ऐसा कोई बात नहीं है। तो क्या क्या बनाते हैं, हम ज़रा चाहेंगे कि आप वहाँ से प्रोडक्ट का ब्रीफिंग करें ज़रा। बहुत सारे प्रोडक्ट्स जो हैं आप बना के रखें, जेना कि ई हमरा देखा रहल है जे ई लैम्प जे इलेक्ट्रिक लैम्प है, ये इलेक्ट्रिक लैम्प शो के लिए ये जी, जी, बताते चलिए। ये ऐसा टेबल लैम्प है जी, ऐसे आप ये फोल्ड फोल्ड भी हो जाता है, ऐसे टेबल पर रखा जाता है, मतलब रखने के लिए है। जैसे और हैंगिंग लैम्प है, ऐसा लैम्प है। तो ये देख सकै छी, ये हैंगिंग लैम्प है में इसमें बल्ब लगा हुआ है, इसमें बल्ब लगा सकते हैं ना जी, इसमें बल्ब लगा सकते हैं। और तो इसके बाद ये क्या है ये सब ज़रा? ये ट्रे है जी, ये जो ट्रे है ई देख सकै छी, ई ट्रे छै जकरा जाहिमे हमसब चाय पानि सर्व कऽ सकै छी। टोटल चीज जे छै से बाँसके छै और खास बात एहिमे का ई जे एकर जे बन्हन छै ये भी बाँस का ही है, ये भी ये बेंत का है। अच्छा, ये ई बेंत के छै, ई बेंत के बन्हन और बाँस के ई बना कऽ। ताहिके बाद हम शुरुआत एहिसँ केने छलहुँ हेँ, ई जे लुक छै एहि लुकसँ कमसँ कम अपना ओहिठुनका जे लोक हेता जे किछु दिन पूर्व तक अगर गाँवसँ जुड़ल हेतै तऽ ओ एकरा देख सकै छथिन। ई कैड़ जाहिमे माल जालके हमसब सोनहौन पियबै छलहुँ हेँ तऽ ओहि कैड़पर एकरा ठोकि कऽ ये दीवाल पे चिपकाने के लिए रखने के लिए। तो ये एकटा जे छै से शो के प्रोडक्ट, एकरा देखू देखू कतेक सुंदर। अच्छा, ये जो डलिया है तो ये इसमें क्या किस तरह से बनाते हैं, ज़रा इसकी प्रोसेस मेकिंग के बारे में हम जानना चाहेंगे। जैसे इसमें जो है पहले तो आपको ये लकड़ी का जो है पैसे अच्छे से तौर में काटना है, फिर इसको सुराख करना है, फिर इसको चीरना है, फिर फिनिशिंग करना है, फिर लगाना है, इस तरीके से बना जाता है ये फ्रूट बास्केट। एकरा जे छै से फ्रूट बास्केट मतलब एहिमे फल रखैके लेल जे छै से एहिमे देखू जे कतेक सहज छै जे कनेक हमसब क्रिएटिव किछु काज करी जे लकड़ीके एकटा तख्ता लिअ, तख्तामे दू दू टाके दुनू कात ड्रिल कऽ दियौ, छेद कऽ दियौ आ ताहिमे बाँसके जे कमानी छै ओहि कमानीके एक दोसरसँ बहुत व्यवस्थित जेना जे छै से ओकरा सजा कऽ। तो इसमें क्या फेविकॉल का भी हम लोग यूज़ करते हैं? हाँ जी, फेविकॉल भी यूज़ करते हैं और अच्छा, आपको बार्निश भी यूज़ करते हैं। अच्छा, बार्निश एहिमे से जे छै से यूज कऽ सकै छी और फेविकॉल आ तकरा बाद ई प्लास्टिकके जे छै से धागासँ एकरा बान्हल जाइ छै। तऽ एहिमे देख सकै छी जे अलग अलग तरहक क्वालिटी देख सकै छियै। हम कहबनि शेखर जी से कि शेखर जी ज़रा आप लगातार आप फुटेज बनाते रहें। अच्छा, इसके विषय में जानना चाहेंगे, ये इसमें हम मैगजीन रख सकते हैं, इसमें कलम वलम रख सकते हैं या क्या इसमें? ये मैगजीन होल्डर है, पेपर रख सकता है, इसमें कोई सामान भी रख सकता है, ऐसा चीज़ है। ये जो है सर टांग से जी, तो एकरा हैंग कऽ कऽ जे छै से एहिमे मैगजीन राखि सकै छी, एहिमे कलम सब राखि सकै छी, कोनो इम्पोर्टेंट चीज़ एहिमे हमसब राखि सकै छी। तकरा बाद इसके विषय में हम चाहेंगे कि ज़रा इसके विषय में बताइए। ये जो है फ्लोर बोर्ड है, इसमें जैसे ऐसे रख के ऐसे इसमें फ्लोर लग जाता है इसमें। देखियौ एकटा चीज़ और देखाब जे ई फूल रखैवला जे छै से ई पॉट है और एहिमे देखू जे बाँसके एकटा टोनके काटि लेल गेल छै, मतलब एकटा गिरह, गिरहके बाद जे छै से एहिठाम नीचाँमे देख सकै छियै जे गिरह एहि कात गिरह छै और एहि कात गिरहके जे छै से काटि देल गेल छै ताकि खाली भऽ जाय। और ताहिके बाद एहिमे सुराख बना कऽ मतलब छेद कऽ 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 फेर ओहिना कमची काटि कऽ और एहि बीचमे जे छै से बेंतसँ एकरा बान्हि देल गेल छै और ई जे छै से बीचमे ई खाली एहिमे अहाँसब फूलके राखिकऽ एकरा फ्लावर पॉट बना सकै छी। तऽ एकटा शानदार क्रिएटिविटी और एकर नमूना हम अहाँके देखा दै छी एहिठाम जे चूँकि जगह कनेक अथी छै। तऽ शेखर जी ज़रा आप इसको, मैं इसको उठा लेता हूँ फिर इसको आप जूम कीजिएगा। तऽ देख सकै छी जे फ्लावर पॉटके हमरा सब बात करै छलहुँ तऽ ई एतेक सुन्दर जे पूरा अपन हैंडमेड भऽ सकैए, जे अपन नेचुरल और कतेक सुन्दर कलाकृति छै, ओकरा देख कऽ जे छै से निश्चित रूपसँ नहि अहाँ सब सब गोटा दंग भऽ सकै छी। और बहुत दिनसँ हमरा मोन छल जे किछु एहन एहन तरहक जे रिपोर्टिंग होइ तऽ ओ रिपोर्टिंग हम करी, कारण जे कलाकार सब लागल छथि। और एकरा बाद हम कनिक और अंदर अबै छी, हालांकि एहिठाम बहुत रास सामान सब छै। शेखर जी, मैं चाहूँगा कि ज़रा आप इसको फोकस कीजिएगा। ई पंखा जेना ई बनायल छै, ज़रा आप आगे आ जाइएगा जी, इसके विषय में ज़रा आप बताइए, ज़रा आप कैमरा की तरफ देख लीजिए और इसके विषय में ज़रा बताइए। ये जैसे आपको वॉल सीनरी बोलते हैं, इसको बेम्बू से बनाया जाता है। इसमें ऐसा डेकोरेशन का आइटम है ये जी, डेकोरेशन का। और उस तरफ अगर चलें तो उसमें कुछ गणेश जी या फिर कुछ और हम कुछ कलाकारी देख रहे हैं, तो इस सब का जैसे जना ये देख सकै छियै, इसको उतार लें जी। तो ई बहुत सुन्दर देखू, फेर इहो ठान वएह चीज़ छै जे बाँस के काटि कऽ ओकरा फट्ठा के कतेक सुन्दर जे छै से शेप दऽ देल गेलैए। एकटा तख्ता छै, तख्तामे छेद कऽ कऽ फेर ओहि कमचीके ओकरा कतेक सुन्दरसँ जे छै से सजा कऽ और कतेक सुन्दर जे छै गणेश जीके लुक दऽ देल गेलनि हेँ। गणेश जीके लुक देलाके बाद फेर एहिठाम देख सकै छी एकटा। तो ये सब बनाने में टाइम कितना लगता है? जैसे इसमें ये है, ये ऐसे एक आदमी जो है सब अगर दिन में बनाएंगे ऐसे 2-3 बन जाता है। 2-3 जी। कॉस्ट क्या रखे हैं? इसमें रखे हैं 150 रुपये की है जी। अच्छा, और ये गणेश जी का क्या कॉस्ट है? गणेश जी का 100 रुपये रखी है रेट। 100 रुपये जी। अच्छा, तो ई किछु जे छै से देखू कतेक सुन्दर जे क्रिएटिव चीज़ छै और जकरा हमसब राखि सकै छी। और एहन एहन चीज़ जे अपन गाँव घरके, खास कऽ गाँव घरके जे रहनिहार लोकसब छथि तिनका लेल तऽ ई आम चीज़ छै। और शेखर जी, ज़रा आप वहाँ पे जो फ्लावर पॉट रखा हुआ है ज़रा उसको भी आप देख लें। तो ये इंडिया, पूरे इंडिया घूमते हैं आप लोग, एग्जीबिशन जहाँ जहाँ होता है या फिर? हाँ जी, हर स्टेट में जाता हूँ जी, सरकारी गवर्नमेंट के मेले में इसमें जाता हूँ जी जी जी। तो यहाँ पे अभी दिसंबर में भी होने वाला है, उसमें भी आप लोग रहते हैं गांधी मैदान में जो होता है? वो अगर मौका में ऐसा लेटर मिल जाएंगे तो सरकार की तरफ से तो आएंगे ज़रूर। तो निश्चित रूप से अच्छे से एक बार आपका नाम जानना चाहेंगे। मेरा नाम हसन अली है जी। तो हसन जी, मतलब यहाँ के जो ग्राहक हैं, किस तरह का रुझान है? लोग आ रहे हैं, सामान ले रहे हैं? हाँ जी, कस्टमर तो आ रहा है, मतलब कुछ खरीदारी भी कर रहा है जी। तो निश्चित रूपसँ एहि जगह पर अयलाके बाद जे छै से बड़ा नीक लागि रहल अइ। और एहन एहन तरहक जे चीज़ छै और किछु चीज़ एहिठाम, ओ खैर लैम्पे सब छै इहो ठाम और कुछ अगर इनोवेटिव, हाँ एक बार तऽ ई लैम्प देख सकै छियै, ई जे टेबल लैम्प छै जाहिमे एहिठाम तार से लागल छै, एहिमे ऊपरमे होल्डर देल छै, होल्डरमे अहाँ बल्ब लगा सकै छी। तऽ एकटा शानदार जे छै से लुक एहिमे आबि सकैए। और निश्चित रूपसँ कमसँ कम गौरवान्वित भऽ रहल छी जे अपन आर्ट एंड कल्चर जे अपन हैंडीक्राफ्ट्स छै तकरा अगर रिपोर्टिंग करी, तकरा एहि तरहे अगर बाहर लऽ कऽ आबी। और धन्यवाद बिहार सरकारके और जीविकाके जे एहन तरहक ज्ञान भवनमे 10 दिन का प्रदर्शनी के आयोजन केलक है और दुनियाके जे छै से कमसँ कम परिचय करा रहल छै। वीडियो सहयोगी शेखरके संग ललित नारायण झा, ज्ञान भवन, मिथिला मिरर, पटना।